चल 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 चल। बाप रे बाप, पिकअप पर जे एलियै से झोला में एकदम पूरा देख के तोड़ देलक। सही कहै छी, हमरो पूरा टाँग देख के दुखाइ तोड़ है। देलक। ए कथी है? एगो बात कान खोल के सुन ले तू। कथी है? देखी, अपना सब जे एलियै हन, हाँ। सिमरिया धाम एलियै हन। हाँ। आ तब बढ़िया से स्नान करे के एखन गंगा कात में जाके। हाँ। आ तकर बाद घूमे के एखन देख ली कते बड़का मेला लागल है। देखे छी? हाँ। देखे छी ने कते बड़का मेला लागल, दूर दूर तक आदमी सब है। हाँ। एकदम छाहा छै। आइए। हाँ। अहाँ जे हमरा ने समझाबै छी, कथी हम बता छियै, बाकल छियै जे एते समझा समझा के कहै छी? छोड़ो हमर हाथ। पाकल नहीं छी त की? अपने हम चलबै, महा चलबै। पाकल छ तू। धिया पुता जकाँ हाथ पकड़ने अहाँ। धिया पुता जकाँ हाथ नहि पकड़ियौ, कतौ भुतला जेबै तब। हाँ, धिया पुता छै। यो यो यो। की भेलै, की भेलै? जा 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 जा। गुड़िया और किन दू ना, गुड़िया अपने कते लिखा है। ए लिपस्टिक बिकाय है, लिपस्टिक, चूड़ी, चूड़ी सब किन दू ना, दूगो जोड़ा चूड़ी किन दू ना। कहिया से पहिरै छी? मारबो थोपी के मुंह लाल करबो अखन ते हम। अखन कतऽ एलही तू? आँय? सिमरिया धाम। लेकिन देख ना, कते नीक नीक चूड़ी है, किन दू ना। ए धाम एलही तऽ पहिले स्नान कर, तकर बाद कुछ किनी है। पूजा पाठ लोग करे है, स्नान कऽ के पूजा पाठ करिया, तकर बाद कुछ खरीदिया, खेबै होटल। ये सिमरिया घाट के माटी किन दू ना, हम भगवती के निबे अपना घर में नहीं। गे गे, किनबै गे? किनू ना तऽ। गे, अखन कथी लए किनिए? आँय? चूड़ी किन दू ना, चूड़ी, चूड़ी है। लेकिन कते सुंदर सुंदर चूड़ी है, देखिए। चल चल। सुंदर सुंदर चूड़ी है, किन दू ना। मारबा तू एक छोपी के, बस सब तरह चिड़िया खा देबो। चल जा। हम धिया पुता छी, हम कहै छी बात बात में मारबो। चल हमर हाथ। ओए एले हा, कोनो काम नहीं आता, कोनो काम करे लगती। ई ई फुकना, ई फुकना, तू बच्चा छी। फुटबॉल वाला किन दू ना। तू धिया पुता छी से फुटबॉल खेली जाए? तऽ हम नहीं खेल सकै छियै। ना, किन दू ना, एक एगो किन दू ना, एक एगो किन दू ना। चल। ये चल। किन दू ना। मारो, चल रे। कोन काम है यार, आई कोन काम करे लगल? पहिले चल तऽ से नहीं। किन दू ना एगो। पहिले लोक स्नान ध्यान करे है, तकर बाद पूजा पाठ करते, ये। तब का होटल में चलिया, ये, खिया देबो सुनू तोरा ना। खाना भरि पेट। सुनू ना। की भेलै तोरा? सुनू ना, सुनू ना, सुनू ना। हमरा बड भूख लागल है, कनी चलू ना, कुछो खा लै छियै। ए, पहिले चल ना, नहा ना। नहेबे करबै साँझ में, जाइत काल में नहा लेबै। चलू ना, पहिले कुछो खा लै छियै। मतलब भरि पेट हुइर ले, तकर बाद जेबे तू नहाय सुनै ले। छै? हाँ। ओतका होटल में का खाना बड़ नीक नीक रहै है। मारबो। हाँ, बड़ नीक खाना रहै, दालि भात पूरी तरकारी सेहो सब रहै। देखी देखी, गंगा मैया के देखी, पवित्र जल देखी देखी। आहाहाहा। ये प्रणाम करना गंगा मैया के, गोर लागना। हे गंगा मैया, हमरा बहू के समांग दिहा, बुद्धि नहीं है कन, बुद्धि दिया। जा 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 जा। गे, ई की के लगे? गंगा मैया के आशीर्वाद। गे गे, अन्ना आशीर्वाद ले जा है कन? हाँ। तो केना? पहिले लगे पहिले प्रणाम पाती करे, तकर बाद ओइमे हाँ, तऽ रुके है, तब प्रणाम नहाय है कन। प्रणाम कर के तब नहा के देली। गाय गे, तू ऊपरे में किया हमरा भिजेने छै? हाँ? गे, जल में ढुकबै, नहेबै, बढ़िया से फूल पान प्रसाद सब चढ़ेबै। हाँ। अच्छा, तऽ तकर चलू ना, चलू ना, पहिले खा के अबै छी, तकर बाद करब अहाँ। चलू ना। गे गे, कतऽ जेबही अखन? हाँ? दालि भात खा लीती कनी तऽ कनी पेट भरि जेतै, नहि तब नहैती अपन मन से। गे, जाइत काल में पेट ही साँझ में मोगी। नहा गे लेब। गे गे, कते तोरा पेट भऽ गेलौ? हाँ? गे, पेट के कम से कम घर पर धऽ के तऽ अइते। हाँ, तीर्थ धाम एला घूमै ले आ तकर कोनो बाद कहै छै सामान है खा जब के। पेट घर पर रख दिया? अहाँ के पता नहीं है, के होटल में पूरी जिलेबी बड़ नीक मिले है। चलू ना, खा के गे, अबै छियै। मिलै है कहाँ? तरकारी बड़ स्वादिष्ट रहे। चलू ना, चलू लेकिन ना, चलू ना, पहिले खा के अबै छी, चलू ना। गई गई, चल चल चल, तोरा पहिले खियाइए दियो, चल। खेबै? बड़ खाय खाय केने छै, बड़ तोरा पेट भऽ गेलौ। हाँ ना, देख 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 देख। गे गे, लोक सब देखै है। गे, लोक सब देखै सिया के तू ओना पकड़ने छी से। हम कथी करी तऽ? नीक से चल ना। देखै नहि छी, मेला लागि गेलै? हाँ, तू जनबै छी लोक सबके? क्या जनबै छै? नहीं। चल, तोरा हुइर के खिएबो। हम दू प्लेट खा लेबै, एक अहूँ प्लेट, अहूँ के प्लेट, अपनो प्लेट किया। जते खाइ के तो खाइया। मैं हूँ घोरबाए का रसोइया, मैं हूँ घोरबाए का रसोइया, जे नहीं देगा पैसा तो, जो नहीं देगा पैसा तो छोड़ा दूंगा उसको मैं खोइया, मैं हूँ घोरबाए का ढोरबाए का रसोईया, जो नहीं देगा पैसा तो, जो नहीं देगा पैसा तो उसको छोड़ा दूंगा मैं एक खोइया, मैं हूँ ढोरबाए का रसोईया। उस्ताद जी, अरे आप जो है कढ़ाई में से जो है पूरी निकालिए, हम यात्री सबको पकड़ के लाते हैं बाहर से। बुला के लावे ना। अखन देखिए अपना पूरा जो है होटल फुल कर दिए हैं, बुझे कि नहीं? हाँ, 325 यात्री बैठा हुआ है प्लेट लेके, ढाई ढाई छानिए हम पकड़ रहे हैं। ठीक है, ओके, मैं चलती हूँ। आइए आपका इंतजार है, आइए आपका इंतजार है। अबे जाए जाओ, अबे जाए जाओ, अबे जाए जाओ, दाल भात तरकारी आ सबटा है सरकारी। आबू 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 आबू, एक एक नंबर के जे है सुंदर सुंदर जे है खाना यहाँ के भेटत। दालि भात भुजिया, ऊपर से पापड़ तिलौरी मंगरौरी सकरौरी फुलौरी। आबू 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 आबू। अरे एक नंबर है, एक नंबर होटल छे हमार। देखी देखी कन्ना पकड़ने है हमरा। आओ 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 आओ। हाय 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 हाय। अरे हमरे है। हाय सुनिए, छोड़िए उसका हाथ। हाय, हाय, अरे क्या? उसको हाथ पकड़ने से पहले नीचे देखे आप, देखे। देखिए हमारा होटल है, यहाँ बहुत सारे लोग आते हैं और भर पेट खाना खाते हैं। हाँ। तो आपका बहू इसी में खा लेगा। किसी मौगी के तुम पकड़ लोगे ऐसे हाथ, जाए। कैसी बात करते हैं आप? मार के रख देंगे खंजा, हम खरियान कर देंगे। हाय बेटा, हाय हाय हाय, हाथ छोड़ के बात करिए। अरे इसमें पंखा लगा हुआ है, कुर्सी है। गए मौगी, गए ककर हाथ तू पकड़ ले, चल होटल में लाके ओकर हाथ छोड़। हाँ हाँ। जे तोहर से आता हो कना तू दोसर मर्दवा के हाथ पकड़। छोड़ हाय। अरे खाना यहाँ ताजा ताजा मिलेगा, दाल भात तरकारी, ऊपर से भुजिया दही चीनी पापड़ जे मांगे से सबका भेटा। ए, हमारे कन्या का हाथ पकड़ने का कोशिश मत करो। अरे उसका स्याह से पहले बतिया लो तकर बाद। पूछिए कैसा मनसा है आए? अरे आप ही लोग के लिए चलिए, बैठिए। करते हैं रोज भंसा आए, और तब करते हैं बीच में टंटा। ई कौन बात हुआ, ई कौन बात हुआ? ए बेटा, आइए आइए। ए बेटा, आए? एक प्लेट पूरी या जलेबी लाइए यहाँ पे फटाफट। अरे मैं ऐसा को कह रहा हूँ ना। ए मंगरुआ, अरे एक प्लेट जो है जिलेबी या पूरी लेके आओ जल्दी, फूला फूला हुआ। ए, बेटा तुम हो ना तो तुम लाओगे ना। साटा, मैं बेटर नहीं हूँ, मैं खाना बनाने वाला इंजीनियर हूँ। परोड़ के सीधे छील के चार फांक चीर देता हूँ और तेल में धो के छान देता हूँ, बुझा कि नहीं? अच्छा। वही के बाद जो है आलू का तरुआ, बैगन का तरुआ, परोड़ का तरुआ, दाल भात तरकारी और ऊपर से जो है भुजिया रहता है। अगर नहीं अच्छा रहेगा हमारे कन्या का पसंद की तो चित्रा के झटक में तुमको डाल देंगे। आपको कोई तरह का दिक्कत नहीं होगा, कन्या खाएगी इसका भुजिया मन लग जाएगा इस होटल में। तो जल्दी से लेकर नहीं, आओ। नहीं, भाई अपना चाटेगा। अरे तीन बक बजे। बक करना ही बंद करिए, लाइए जल्दी से। कहाँ लगाना है? यहाँ लगाओ, यहाँ लगाओ। ये लो। चौकता तुम कहाँ चल जाता है रे? कहाँ चल जाता है? क्या हो गया? हाँ? हम मैं खुद जो है असिस्टेंट मतलब इस होटल का हूँ। लाइए ना। एक बार नहीं बोल होता मुंह है। चुकुर टुकुर ताक रहा है। आई कैसा स्टाफ था, आई मेरे ऊपर हाथ चला दिया। अरे आप तो बोले हम मालिक हैं इस तो हाँ, ई होटल का, मालिक। और फिर भी आपको नौकर से वही हाथ वैसा चला ही देता है। कहे, वैसा ही कहे, मुझे कि नहीं, मैं खुद अपना वैल्यू बना लेता हूँ, लेकिन यहाँ के लोग हमको वैल्यू करवे नहीं करता है, मुझे कि नहीं? कहना सब्जी लाओ, की? सब्जी लाओ। हाँ, आप बैठ के खाओ गोबर गोबर। हाँ, भर ढीर खाओ, भर ढीर। हम आबै छी स्नान करके। स्नान अहाँके बड पेट खगल छल ना। हाँ ठीक है, हम खाओ। साँझ, हम साँझ में नहा लेबे, ठीक है? आब की करब नहा के साँझ में? अखन नहेबे नहि केलक आ साँझ में जाहे नहाय। आप निफिक्र होके जाइए, कोई दिक्कत नहीं होगा आपके बहू को। अरे देखिए, जब तक हमारे बहू खा रहा है तब तक हम नहा के आ रहे हैं। ठीक है, ठीक है। समझे? हाँ, पूजा पाठ करके आ रहे हैं। ठीक है, जाइए। अरे खाइए, कोनो चीज का दिक्कत होगा तो बोलिएगा। अभी सब्जी रास्ते में है, नहीं हाँ। आया है। अरे सब्जी आन के दीजिए, भूख आते खाते। ए सब्जी लेके आओ रे। लाइए। आने दो, आने दो, हम खा रहे हैं। ए एक बेर हल्ला कतऽ नहीं सुनता है तू आय। हाँ, रहने दो, खाऊंगी तो लूंगी। बस आती है, जा रहे हैं, ओरिया कर रहिएगा। ठीक है, जाओ जाओ। ओरियाइए के रहब। छौड़ा जे है कन ई होटल वाला, ओकरा कन्ना दू मोन मोन में खटक रहल है कौन। हमरा कल्ले पड़ा दै छी तऽ बस। जा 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 जा। जा, नहा के आओ। हटू जाओ। हे, आई होटल में यहाँ के सबटा चीज भेटत, बुझलिए? सबटा गरम गरम, एक नंबर चावल दालि तरकारी भुजिया, ऊपर से पापड़, बुझलिए? तिलौरी मंगौरी सकरौरी, ऊपर से दही चीनी अचार चटनी, सबटा चीज भेटै छै। तो फिर नहीं है कोई चीज के जरूरी पड़ेगा तो हमको कहना, बुझा कि नहीं? ये रेशमी जुल्फे, ये सरबथी आंखें, हम तुम्हें देख कर जी रहे हैं सभी। भागो यहाँ से। क्या? अरे अभी साउंड खराब हो गया है ना, नहीं तो गाना बजता रहता है इस होटल में, बुझे कि नहीं? हाँ, ओ, तो तब। उसके साथ ही में मैं अपने मुंह से हाँ, गा गाओ रहा गाओ हूँ। गाओ गाओ। तू तक तू तक तू तक तूतिया, I love you. तू तक तू तक तू तक तूतिया, I love you. तू है तू है मेरा साथिया, I love you. तू है तू है मेरे माहिया, I love you. ए मंगरुआ, अरे ए छोटा, पानी लाओ जल्दी मैडम को। हमरा जे मारलिए से नहीं कहबै छड़ा के, नहीं तऽ चारू कता ढिंढरा पीट देतै। हम केकरो नहीं कभी के माँ के मार लिया। इंसल्ट भऽ जाइ। हाँ, हम नहीं केकरो कभी के माँ के मार लिया। हाँ। आइए, ओ भुटबा सैह पर अहाँ केना रहै छियै? काई अहाँके तऽ हमरा सनके चार चकैत मर्दाबा चाही, बुझलियै कि नहि? अरे हम जे कबड्डी खेलै छलियै, कुश्ती खेलै छलियै, तऽ केहन केहन छड़ा मर्दाबा के उठा कऽ पटक दै छलियै मुँहे भरे, बुझलियै? तऽ एहन चाही मसमुंडा वाला मर्दाबा। आ यार हाय हाथ के मर्दाबा से अहाँके की हो? एहन बात नहीं बाजू, नहीं तखन तऽ हमरा आंसू आँखि से गंगा जमुना बहऽ लगतै। से किया, से किया? की कहू, केकरो कहलो नहीं जाए और कहले बिना हमरा रहलो नहीं जाए। केना केना कोई बंठा जरे हम रहै छी से हम ही बुझै छी। ताहि दुआरे धोकरा के मार धोकरा खाइ छी नहि? हाँ। नहि नहि, जे तकलीफ है से कहू, हम सबटा बात अहाँके पूरा करबै। बाबू गुड़िया कहै छी। सच? हाँ। कहलिए किया? कहू ना। अहाँ तऽ सही कहलिए ग, हमरा अहीं जी का मर्दवा पसंद यऽ। हाँ। हाँ, जे पाँच का हाथ के होय हट्ठा कट्ठा। ये होटल जो देख रहे हैं सब मेरा ही है, मेरा बाबू के नाम पर, बुझे कि नहीं? हाँ, आ ये सब स्टाफ मेरा ही खट रहा है। देखिए कितना भीड़ लगा हुआ है, देख रहा है ना? इतना चलता है होटल? महीना का कम से कम समझिए 5 लाख रुपया आता है हमको। अच्छा। खुश रखेंगे सब दिना। हाँ। आ भैंसी के जो है दूटा भुल्ली भैंसी है, 10-10 लीटर दूध देती है वो। हाँ। हाँ। तो फिर मुँह क्या देखते हो, चलो ना। 1-1 लीटर पियेंगे दोनों आदमी। फिर मुँह क्या देख रहे हो, मुझे आपके ही साथ रहना है, चलो ना। अच्छा चलो चलो। चले। चलो। माँ गंगा भोजनालय, माँ गंगा भोजनालय, माँ गंगा भोजनालय। किया किया ई होटल के एहि दुआरे नाम याद कऽ लै छियै कि इएह होटल में हमर बहू बैसल है खाइ लए। आ एहन होटल देखै छियै लम्बा तक है कन, बड़ी दूर दूर तक है कन एहने होटल। अब हम ओन्ने से जइब नहा के तऽ नहि जन बिसरि सकै छी, ताहि दुआरे माँ गंगा भोजनालय होटल। हाँ, याद भऽ गेलै, याद भऽ गेलै। आब ओन्ने से आबै छी तऽ हम इएह होटल से अपना बहूके उठा लेब। आब जाइ छियै आराम से, हम स्नान ध्यान करब, पूजा पाठ करब। हमर बहू छल जर में तऽ खाली हाइरे लड़ाई, खायब खायब खायब, पूरी जिलेबी खायब, पूरी जिलेबी खायब। बैसा देलियै, बैसा देलियै, कहलियै भरि पेट खोआ छी। आब स्नान ध्यान करब, पूजा पाठ करब। बाप रे बाप, कनिया के लाइक के परेशान भऽ गेलहुँ। जय हो गंगा मैया, जय हो, जय हो। हमरा तऽ ज्ञान देला। लेकिन हमरा बहू के ज्ञान कहिया देबहक हे गंगा मैया। ए हे जजमान, इम्हर आओ, इम्हर आओ, इम्हर आओ। ऐ, रुकू ना, स्नान करे दिया ना। अरे पूजा स्नान ध्यान तो होबे करते। इम्हर आओ, इम्हर आओ, कम से कम का हाथ छोड़ू ना पंडित अरे जी। बाबा से आशीर्वाद ल लिया तहने अहाँ। अरे पहले स्नान करे दिया तकर बाद एबै ऊपर तकर हाँ, बाद। हाथ लाओ, हाथ लाओ, हाथ लाओ। ओ हाँ, हाथ लाओ, हाथ लाओ। हाथ छोड़ू ना पंडित जी। अरे नहीं बुझलिए, ई छै ना सुरक्षा कवच। अरे कोनो एकरा जे धारण करबै तऽ कोनो संकट नहि हैत। जे भी संकट आबे अरे वाला ओ होत, नहि- ओ अहाँके टलि जायत, बुझलियै? ओ पंडित बहुत जी- दिव्य शक्ति वाला धागा छै ई, एकरा धारण कऽ लिअ। हाँ, रुकू रुकू। अरे हमरा पास कोनो संकट नहीं है का। आहा। ए देख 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 देख। हाय हाय पंडित जी, अपना मन से किया लगेने जाइ छी चंदन? हाँ, हमरा? हाँ, भऽ गेल, हाय, भऽ गेल। पहिले स्नान करबै तब ने चंदन लगेबै यौ। ओह ओह, बिना मतलब के। लिअ। मतलब स्वाहा, स्वाहा। चिंता नहीं करू। अरे तें ने अहाँके आशीर्वाद देलहुँ हँ कि बानल घर आ जन्मायल बेटा मिलल। हट, हट। ओहि घर से जाई कल्लू हम आई तीर्थ धाम करे ले, से हमर बहू के घर से जाई कल्लू कि तखनते से खाई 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 के ने उ पेट ही पेटे लऽ के एले हन त तीर्थ धाम। आहा, आहा, आहा। आ ओहि के चक्कर में हम ओकरा होटल में बैठा देली और वहाँ नीमक पर आ, जलन पर नमक अहाँके छिड़कै छी। बहू के ज्यादा भूख लागैया। लिअ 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 जजमान, जजमान, हे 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 हे, आशीर्वाद लऽ लिअ। अरे हटू ना। अहाँ अपना बहू के दऽ देबै, ओकर भूख मिट जेतै। जजमान, हे ले ले लिअ, हे 500 रुपया, बस 500 रुपया के बात छै जजमान, एना नहि करियौ। हे जजमान, देखियौ, हे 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 हे, आशीर्वाद अहाँके दै छी, अहाँके बहू के भूख मिट जाय, कभी तंग नहि करत अहाँके अहाँ बहू, हमरा पेट मानत। अहाँ अहाँके नहि नहाय देब हमरा, नहि स्नान कर देब हम, नहि बेटा साला के नहेबे नहि करब। जजमान, हे पाँच नहेबे नहि करब। हे हे नहीं। हे हे जजमान, हे एना नहि, हे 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 जायब कि ना पंडित जी? जायब, जाउ ना, अब हम सुनू, नहे हे, जायब। पहिला पहिला बार छलै हे, सुनू ना, अहाँ पहिला जजमान मिलल छलै हे, हमर बोहनी खराब भऽ जेतै जजमान। रौ, हे जजमान, कक्कर रौ, कक्कर घुटबा पाला में जजमान। पड़ि जाइ छी से नहि रौ, चाही। घुटबा जजमान। हाय हे, हे। खबरदार पंडित जी, और कुछ बाजै छी तऽ बाजै छी, आ फुटबा कहब तऽ छोटी धर। हे देखियौ पंडित जी के छोटी धरबै तऽ पाप लिखत यौ जजमान। हे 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 हाय, हमर बहू हरा गेल। हे। ओहि कोन होटल में छलै? हे हे जजमान, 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 501 रुपया। माँ गंगा जय माँ गंगा, जय माँ गंगा। भोजनालय होटल, हाँ इएह। हे, यौ जजमान, 501 रुपया, 501 रुपया। यो पंडित जी, गोर लागै हे छी हे अहाँके। हाँ, जुग जुग जिया, जुग। निकलू एतऽ से। हाँ हाँ हाँ, आशीर्वाद बनल रहे हमर। 501 रुपया। दूर जाउ। जजमान, जजमान, हे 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 जजमान, एना नहि करियौ। हे देख। अहाँ ओन्ने रहू। का होल बौ? ओ जजमान, है। ओ जजमान, 501। है, चुपू ना अहाँ। जा, 501 यो यौ भाई जजमान। साहेब, यो यो उठू ना यो भाई साहेब, यो यो उठू ना यो। ए, कुत्ता नाच किया भोक रहे छे? जाओ उधर, हट। हाय हाय, यौ ओना किया जजमान, भेल? 501 रुपया। मर जाउ ना अहाँ एखन एतऽ। 500 रुपया दिअ, चलि जेबै जजमान, चलि जेबै। बतासन का जकाँ 500 500 केने छी। जाउ ना घाट पर हवा हमरा एतऽ अपने दोसर बात है। भाई साहेब, भाई साहेब। का हुआ रे? का हल्ला कर रहा है? कहलो भाई साहेब। का? हमर बहू जे एतऽ पूरी तरकारी आ जिलेबी जे खाइ छलै से कतऽ गेलै खा के? हम ठीका रखे हैं तुम्हारा बहू कहाँ गया? यहाँ हजारों व्यक्ति आता है, खा के चला जाता है, हम उसमें चिन्हने गए तुम्हारा बहू कौन है नहीं है रे? जा, नहि चिन्हलियै? नहीं। यौ, जकर से छै भुटबा, भुटबा छलियै, हमही छलियै ना, मुरठा बान्हने छलियै, अखन मुरठा खुलल है कान। अहे, हमर कनिया मोटे मोटे है, मोटे मोटे आ गोरकी है, गोरकी, मुँह एते एतेटा है। ओहो, जो आ एगो एगो जे होटल के मालिक जे छल, ई जे लीड सब रखने छल, ओतऽ ठड़ा छल। मालिक? हाँ हाँ ए, हाँ। वो तो बेटर था खाना देने वाला। अरे बेटर रहे चाहे कोई रहे, लेकिन हमर बहू कतऽ गेलै से पहिले बता। उसको तो ले गया उसने, 15,000 का मोबाइल दिया, 3 जीबी डाटा प्रतिदिन भरा दिया और रिचार्ज कर दिया और मेला में पूरा घुमाया। रे बाय रे बाय, ई की भऽ गेलै रौ? देखा कहो, देखा कहो भैया सब हो, की भऽ गेलै हौ? आय, अतः हम बहू के दऽ देलियै खाय ले से पूरी तरकारी जिलेबी खाओ आ से देखा मालिक से ओ हमरा ओ हमरा बहू के साथे की केलकै उ बेटर बर्तन धोए वाला अच्छा आँय, बर्तन जे मीजे छलै से हमरा बहू के लऽ कऽ भागि गेलै लिअ ई तऽ बड़ा गड़बड़ ओ 15,000 के मोबाइल दऽ के बहुत गड़बड़ छै। डाटा ओहिमे भरा के बहुत गलत आ भेल। मेला देखा के लऽ कऽ भागि गेलै। देखल तऽ सब लोग मजाक उड़ा रहल है अखन, देख देख के सब लोग मजाक उड़ा रहल है। हे गंगा मैया, ई तू हमरा साथे की केला? बुझ पड़े हम मैया, हम कोनो पाप केने हेबा, ताहि दुआरे तू हमरा एते बड़का सजा देला, ताहि दुआरे तू एते बड़का सजा देला। बुझ गए, बुझ गेलू। आब आइ के बाद हम कोनो पाप नहि करब। कान पकड़ै छी। यो 501 रुपया दियो ना। बस अतः हमरा अपने बहू रहि गेल, अतः तू 500 रुपया करे जा। की कहलियै? बहू उड़ेर गेल? हाँ, आ तोरा हंसी किया लागे है एते? आय। अरे हम हंसम नहीं तऽ कानब, वएह चलते तऽ हम अभी तक शादी नहीं केलिए। कांच कुमार देव बार बार हम चारी। जाओ जाओ, घाटे पर रहब, ओते अपन टीका चंदन लगबैत रहब। जाओ जाओ एतऽ से। चल जेबै, 500 रुपया दऽ दियौ। बस बस बस, जाओ एतऽ बहुत। नहि देबै अहाँ तऽ जाउ, अहाँके शराप दै छी हम जे अगला शादी करबै ने, ओहो बहुत छोड़ि कऽ भागि जायत, आ ओ भी केकरा साथे? कूड़ा बिछै वाला के साथे। जाउ। रो भाई, रो भाई, कोन हम पिछला जन्म में हम पाप केने चलू से एहि जन्म में हमर बहू रहि गेल बर्तन मीजे वाला के संगे। आब तऽ और पंडीजी हमर शराब दऽ के चलि गेल से और बियाह करबा तऽ और भागि जेता तोहर बहू। की करब नहि करब से नहि जानि। ओहिसँ बढ़िया बियाहे नहि करब, बियाहे नहि करब। अरे ओनाहिते कुमारा जिंदगी हम बिता लेब, ओनाहिते बेठुल्ला जकाँ बौआ छिचिया के रहि जायब, लेकिन बियाह नहि करब। किया तऽ नारी आ गाड़ी पर कखनो विश्वास नहि करबाक चाही। गाड़ी कखनो पंचर भऽ जाए आ नारी कखनो ढुलकि जाए गन दोसर के बहकावा में आबि के। ताहि दुआरे हम दोसर बियाह किन्नो नहि करब, किन्नो नहि करब।